सोचने ने चलियो तू एहन कुतिया निकल भी गे प्यार में धोखा द के दोसर लके भगबी गे आगे बाबू मैं के गेलियो हम भूल गुना निकल लेगे कुतिया। हमर कनिया भाई गेलै बरफ वाला संगे। क्या बात कर? ओकरा बुझाइ छलै कि खाना नहि बनल हेतै, हम तऽ एक से एक आइटम बना लै छियै। अरे तरुआ तैर लै छियै, ओल के तरुआ तैर लै छियै, केला के तरुआ तैर लै छियै, आ की कहियै हम भरुआ बनाबै छियै एकदम, प्याजी कचरी सब कुछ बनाबै छियै। भैया बाप रे, अरे तरुआ के के पूछै छै भैया? बैठ ने, बैठ। हे, हमरा पनीर हे। बना देबन, हम हमरा बनबा आबै छै ओतबी हे, क्या बोलूं तू हमरा देह में केना केना क्या बीत है बोलूं, क्या? हमरा चुली से कर। जा जा, से किया, से किया भैया? है। हम कोनो दोसर कुछ जाइत बोल ही नहीं छी सकता। जे छुआ जेथिन ई। है, हैं? तोरा कनियो शरम नहि है, हैं? जा। केना बात करै छ तू हमरा देह में भिड़े छ? भैंसुर बाबू के कनी ख्याल कर ने। भैंसुर? अरे बाप रे बाप रे, ठीके कहै छथिन, ठीके कहै छथिन भैया, छुआ गेलियै। है, हमरा नहा पड़त आब। भैया, कोई बात नहीं, कोई बात नहीं। अच्छा, पीला सबटा चाय तू ही पीला, अब हम नहीं पीबा चाहते। भैया, अरे भैया, सुनथिन ने, एने आथिन ने, एने आथिन। अरे आ तऽ हम बैठे छी, आबै के कहै छी कहू। हाँ, बैठथिन, बैठथिन, बैठथिन एहि पर चाय लेथिन। अरे अच्छा, राखल है, एहन धोछिया कहतै जे भैंसुर संगे चाय पिए छै शनिचरी, अरे तकरा तऽ हम फटा जात तऽ सीधे दू फका हो दारि। अच्छा अच्छा अच्छा, ठीक है, राख राख राख। की भैया, भैंसुर भावो के रिश्ता रखै छथिन? अरे आब दुनिया कहाँ से कहाँ गेलै। लेथिन अखनो भैंसुर आ भावो हैं, भैंसुर भावो। हम चाय पिया, हमरा तऽ गंगा स्नान करबाबा तू। कोई जरूरी नहि छै गंगा कात जाय के। चाय पी लेथिन आ कल पर के पानि लऽ के एना एना कऽ लेथिन, भऽ गेलै मन चंगा। नहि तऽ तू कठौतिया कनि लगा। दूरो से रहितह ने, दूरो से हमरा आबि के कहितह ने कि भैया हमरा चाय चाही, हैं? कोई बात नहीं। हमरा देह में भीड़ गेल कह। कोई बात नहीं भैया, कहलियन जा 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 जा। तऽ कनि तू हटिए के बैठ ने, केना बात करै छ तू? कनि हटि के बैठ। हिनकर मन छनि कि जे हिनकर अंगना जे अयलियन ताहि लए भारी पड़ि गेलियन, नहि अयबनि अंगना। इहे खातिर कोनो धोछी सबके अंगना घर नहि जाइ छै। कहलियै भैया असगरे छथिन, दीदी तऽ बड़ा बाला के संगे उड़ैरे गेलखिन हँ? ओहि धोछी के तऽ नीक नहि है हेतै। उड़ेर गेलै तऽ उड़ेर दूध गेलै। दऽ कऽ गेलन से। हमरा कोनो दिक्कत है? हम एक से एक तरुआ बनाबै छियै, कचरी बनाबै छियै, पापड़ छानि लै छियै आ भरि पेट हुरि लै छियै आ तब जाइ छियै काम पर। हाँ। कोई लेकिन- बात नहीं भैया। हे, तू हमरा देह में नहीं भिड़ ना, हम बार बार कहै छियै, तू हमरा देह में नहीं भिड़। भैया, थूक थूक हम लै छियै ने तऽ सब शुद्ध भऽ जाइ छै। चाय पीथिन? चाय? तू शुद्ध भऽ जाइ छ ने आ हम तऽ खराब भऽ जाइ छी ने, हमरा तऽ गंगा स्नान। हिनकर थूक थूक डाली शुद्ध भऽ गेलखिन। हे भगवान, हमारे घर पे तू तऽ हमरा पूरा भ्रष्ट कऽ देला। अरे बाप रे बाप, कते नीक चाय बनेलखिन भैया। बाप जिंदगी में नहीं हम एहन चाय पीने रहिए। बाप रे बाप, भैया, भैया पीथिन ना चाय? चाय पीथिन ना? अरे छोड़थिन ना भैंसुर भाबो जा। लेकिन हे, एक बात कहिया? हाँ, कहते तू ना। तऽ हमरा भ्रष्ट कइए देला। ये जब भ्रष्ट भइए गेलखिन, गंगा कात नहाय लए जइबे करथिन तऽ फेर छुआ छूत नहि। करथिन। दुनू भैंसुर भागो बैठ कऽ आ प्रेम से चाय पीबे। नहि, हम की कहै छियै? ए रहा नहीं जाता। भैया, हम्म, कहलियन के खाय लए की सब बनेलखिन हन? हम खाय ला बनौलियै ने दालि भात आ करैला के भुजिया बनौलियै, बुझलह? आ तू, हाँ, तू तू आ हम एके में बैठ के खाइ छी, बुझलह? आ लेकिन हमर घर वाली वाला काम करी ह की कपड़ा और कनी धो दी। गजब टुकड़ी भैया बाजा। कते नीक छथिन। अरे बाप रे बाप, एहने लोक के हम तलाश करैत रहै छी, एहने लोक के। भैया, हमर टेंशन नहि दिल लेथिन। सुनो ए रानी, हमर हम हिनकर सबटा काम कऽ देबनि। केतैया खाना केतैया बना ई तऽ देबनि, शनिचरी दीदी है। कपड़ा धो देबनि। माय के माय, हिनकर जे एकर छै घर वाली तऽ बड़ बड़ा जना भागि गेल छलै, एकरा जना कते सबटा सटि सटि के बतियाइ छै। भाईजी, भाईजी, के माय के माय, बेलना मुर्गी चकला के तऽ हम देखले किया घोकते आनि लेल कि धोछी। हाँ ये ये शनिचरी दीदी, ये यहाँ के लाज शरम नहीं लग गया की? हाय हाय हाय, भैंसुर छै। भैंसुर छै। लाज शरम सट करा सट के लेलक। अहाँ बतियाइ छी, अहाँ ई करै छै केना? भैंसुर छै, भावो छै, हैं? भावो के कोनो लिहाज या भैया साथे, हैं? गे धोची, तोरा बेसी लेहाज छौ। हम भैंसुर के तक घोघ तने रहियै। हो गे छै तऽ देखै छी के धोची कहीं के, हैं? लाबरी लुच्चा। के तऽ दैया गे दैया लोग भाव भैंसुर भा की एना ना हाँ करतै गे, जे हम अपना भैंसुर संगे बैठ के चाय पीबै कोई धोचिया बोल कहियो ई धोची के तो अपना सिया जना तो देखले नहीं छियै बैठ के चाय पियत आ एकरा जना कहै छै हम भाव भैंसुर साथे हम बैठ बैठ के चाय पीबै गे गे हाँ कोनो गे। इलाज कर न गे कोनो इलाज कर न गे कथी के लाज करबै गे? कथी के लाज करबै गे? तोरा घर में गलियो रहे तोला कराई में मुंह दे गे भैंसुर लगतु गे भैंसुर रे कथी के भैंसुर केहन भैंसुर आ आ सुपत्री जा कते बनैत रहै छी हम कोना मर्दवा से हम कोना बतियाइ छी से बाप रे हम बाप। केकरो जोने नहीं बतियाइ छी सुपत्री सबके एना करदानी छी सुपत्री सबके सौंसे गांव के छै काकी काकी त केकरा दिसन ताकी सौंसे गांव भैंसुरे रहते त हम कतऽ जाऊं आ ससुर से नहीं बतिया त भैंसुर बियाहे कऽ ले बियाहे कऽ ले ए, ओना तऽ भाईजी के तऽ बियाह के छोड़ के तऽ भागि गेल छी बड़ वाली जने बड़ वाला जने ना तऽ चल जो तोरा की मन तू ही कले ना किया हम करे हमरा कोनो सियाने आ से से तोरा बोलबे लागल गे हे, तोरा ए नहीं बोलबे धोची नहीं सुन दे छकरा सिया के कह लागी कि एहन किरदानी करिए एहन किरदानी जाय छकरा सिया भैया कहलियनि टेंशन नहि लेथिन। अरे अहिना होइत रहै छै गाँव गलममे जे लबड़ी रुचिया मौगी सब रहै छै से देखै नहि छथिन, ककरो देख लेतनि एकरत्ती बतियाइत, ककरो देखतनि सुख तऽ देखल नहि जाइ छै, ओहिना आगि लगल रहै छै देहमे। अरे ई राजी छथिन हम राजी छियै तऽ कोन दिक्कत छै भैया, आइके बाद टेंशन नहि लेथिन। ई भावो भैंसुरके रिश्ता जे छै ने ओकरा उतारि कऽ चूल्हीके पिछुआरामे कऽ राखि देथिन आ काल्हिसँ हम अयबनि हिनकरा आ खाना बना देबनि, नुआ खींच देबनि, सब काम कऽ देबनि। कहलियनि की खाना बनेलखिन से निकालथिन ने कनि हिनकर हाथके काल्हि भोर सेहनता लगै छै। जा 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 आ, छुआ बैठ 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 बैठ। भाईजी जाइ छियै। छथिन भाईजी की भेला कनिया? भाईजी दीदी तऽ सटम सटा करै छै, चोय चोय ने चोय चोय मिलबै छै। भाईजी तऽ कोबी के अथी करै छथिन आ दुनू टा चाय पी छै, दुनू सटम सटा करै छै, ओकरा देने ओ भिरी छै, ओकरा देने ओ भिरी छै, एना कोनो होय के चाही? बाप रे बा, एना कोनो मुँह के लक्षण है? हम सब नहि छी की पुतौ हैं एना हम सब करै छी बाप। बात हेतै तऽ हम एकरा फोन कऽ के बोलबै छी एकरा बाप के हम। ठीक छै बोलाबथिन आ कहथिन ई बात। तब एकरा हम चारि चारि कोड़ा के मारि मारबै एकरा हम। बाप रे बा, एनो कोनो मौसी सबके लक्षण भेल या बाप रे, अपन सियार छथि ने आ भाव भैंसो जने एनो रिश्ता रखले बाप रे एकरा बाप। पर हम केना विश्वास करू आइ काल्हिके कनिया पर? देख हम काममे लागल छी, केना चलि गेलै ई, कहि दऽ कऽ उड़ि गेलै, हम अगर बुझबो नहि केलियै कहि दऽ कऽ उड़ि गेलै से। आब एहन किरदानी करे हम तऽ नहि जानै छलियै आ देख बेंगा चगला पुरवाली हमरा जे कहि लागल। हमे भैंसुर के संग में खइबै, सौंसे गाँव में गाल बजैबै। हमे भैंसुर के हाथ से खइबै, सौंसे गाँव में गालो बजैबै। कोई धोचिया जे बजतै, कोई टुनकी वाला बतै, ओकरा खूबे जे हमे एर यार बै, हमे भैंसुरे के हाथों से खइबै। भैया टेंशन न लथिन, बाप रे अपना दुनू आदमी के भैंसुर भाव के प्यार अहिना रहते हमेशा अहिना। आ रोज रोज हम हिनका अंगना अयबनि आ अपना हाथ से हमरा रोज रोज खुएथिन बाप रे। ठीक छै कनिया, पेट भरि के खाना। ने कनिया छनि ने धिया ने पोता आ नीन पड़ैया या की कहै छै। अच्छा से वाला बात हुनकरो तऽ कोइ नहि छै, असगरे रहै छथिन ने। आँय आ हम चलि आयल करबनि तऽ कनियाके याद नहि ने अयतनि हिनकरा की जखन सब एलियनि मोन लागै छनि ने। अरे बाप रे बाप। कनी कनी गीत गिराव, गीत बोलबी। देख गे मौसी, की देख रहल छी तोरा हम? आँय? हम नहि बुझै छलियै तू ओते हाथ पार कऽ जेबही तू, आँय? अच्छा हम हटिया के तैयारी करै छी आ तू जे रसलीला करै छी। कुछो ने कुछो ने भैया खाना खाइ छलखिन ना। खाना खाए तऽ तू ओकरा मुँह देखै छी? तू ओकरा अंगना एली किया तू? नहीं की लेली की लेली की लेली, हाँ हाँ मिर्चाई ले ले आयल रही है। तोरा तऽ कहलियो हमरा कोबी ओरिया के जे हम हटिया जायब आ तू अंगना से भागि के तू से कथी करै छी तू? हमरा गेल छल कही अखनी बेला चकला बुढ़वाली देखथिन फन्ना अंगना में देखै छी एकरा संग एना एना है करे। उ गलत बात है। गलत बजे है तू चुप रह। तू तोरा तऽ अखनी हम तेहन मारि मारबो ना नहीं, नहीं। नहीं सुधरबी तऽ बाप के हम फोन करै छियौ, रुक तू। कोई गलती नहीं करी। बाप के फोन के बोलबै छियौ। तोरा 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 पर हम एहन पंचायत बैठाबो ना ए, गधावा बैठा के घुमेबो तोरा हम। तोरा अंगना नहीं गेल छलियै समझल ने, हमरा अंगना आयल छल तो अपन कनिया के हेट। तऽ तू एकरा समझा बुझा के भेज दह ना। तऽ समझाबै नहीं छलियै तऽ कथी करबै? लग में बैठे तो ओकरा अथी करबा तू? तऽ भूख लगल तऽ खिएबै ना। से खिएबै किया खिएबा तू? ए? तू हमरा कहिते रहे। हम मंगलियै ताहि दुआरे भैया खाइ से छी। किया मंगलो? अपना घर में नहीं कुछो है कि नहीं? चल तऽ तू तोरा आइ छोड़बो नहीं हम, तोरा हम आइ हम ढेर मोबाइल के मारि देबो तोरा आइ हम। चल। अबे साले। बाप रे, आइ तऽ हम बचि गेली, नहि तऽ बढ़िआँ जकाँ फंसा देती शनिचरी। हाँ। ए मोगिया, बैठना, बैठना मोगिया, बैठली तू? अरे बाप रे बाप रे बाप। तोरा हम आइ छोड़बो न, तोरा हम अरे बाप रे बाप। तोरा बाप के हम फोन कर। हेलो, बाबूजी छथिन? कतऽ छियै? जल्दी आउ अहाँ। अहाँके बेटीके हम बचऽ नहि देब आइ। भऽ गेलै कि आउ पहिले अहाँ दौड़ ले, ताहिके बाद देखल देखाबू जे की भेलै से। बाप रे बाप रे। बता, फेर एहन काम करबी? बता, फेर एहन काम करबी? फेर एहन काम करबी तू? फेर एहन काम करबी? भाव भैंसुर लग गेली तू। आय तू हमरा नहि चिन्है छी तू? आय तू जे जे कहै छली से से हम करै छलियौ। आय आ तू हम नहि बुझबै कि एहन तू एहन तरह के निकलि जेबी तू। बाप रे बाप, रुक रुक, आइ तऽ बाप आबिते अपना छोड़ के मेहमान किया खिसिया गेल छियै? देखियौ बाबूजी। अरे बाप रे बाप। बाबूजी, देखियौ। अरे अहाँ सुनू पहिले हमर बात। हँ, कहू। अहाँ देखियौ, भावो भैंसुर के रिश्ता चलि गेली। भाव भैंसुर विजया चलि गेलै। विजया। चुप बेटी, उठ तऽ, उठ तऽ, चुप तऽ, चुप चुप। की भेलै मेहमान, की भेलै? की कहू। भेलै देखियौ, अहाँ सुनबै तऽ पैर तक के जमीन जे है ने हाँ। खिसकि जायत, अहाँके जमीने खिसकि जायत, एहन करम के लगैये। बजबै ने, कुछ बजबै तबे ने हम की बुझबै। बजबै? अहाँ हिनके से पुछियौ ने। की भेलै बौआ? हम बजबै कथी? बाबू, कुछो नहीं कहलिए। अपनो गाँव में हम पहले अंगने अंगने घूमे चलिए ना। हाँ, हाँ। आया तो ना से हमर एगो भैंसुर लागते ना, ओकर बहू भागि गेल छै बड़ा बला के संगे। तऽ गेल रहे हाल चाल पूछे ले, तऽ कहलकै कनिया कन चाय पी लियो ना, तऽ हम अपन बैठ के पी लेलियै ओकरा लग में। बाबा। खाइ छलै ना तऽ दालि भात भुजिया खाइ छलै, तऽ करैला के भुजिया तऽ बड़ नीके लागै छै। उहे कहलियै कि जे भैया हमरो एकर खिया देथिन ने अपने हाथ से, तऽ उहे मांगि कऽ खा लेलियै। आ बुझियौ तऽ एकरा भैंसुर लगते तब एहन काम करते। भैंसुर भैंसुर के अंगना चलि मेहमान तऽ एहन हमरा बात छोड़ि नहि के बजतै। असगरे। हैं तऽ सुधा आदमी आ तब तू एना केलक, ई बढ़िया बात है? भाव भैंसुर के लिहाज रखलक? एक एक हैं? कर तू अहिए घिनेबा तऽ ओतो घिनेबा, दुनू तरफ घिनेबा नहि रो तोरा। बाबू, लेकिन हम जे छै ने थुक थुका लेलियै सबसे तऽ शुद्ध। ओहिसँ शुद्ध नहि होइ छै। आँय? अहाँ बड़का पाप भऽ गेलै ओ। अहाँ देखियौ, चाय पियै छलैया संगे खाना खाइ छलै अपना। बताबऽ, ई बढ़िया बात है? मेहमान कहै छै कोनो गलती कहै छै? नहि बाबू। हैं? एहनो करम ई करेलो? बढ़िया बात तऽ नहि भेलै। आइंदा से तू पैर पकड़। एकरा हम कोन चीज के कमी पैर केने पकड़ छी? गलती। नहीं नहीं, हम हमरा नहीं माफ कर। मेहमान आब नहीं, माफ कर नहीं। दियौ, माफ कर दियौ। नहीं नहीं। आइ के बाद हम कतौ नहि जायब, अंगना से कतौ नहि जायब। हाँ, कतौ नहि जायके हौ। कतौ नहि, झाड़ू फिरे हम गाछी दिस नहि जेबै हम। हम नहीं तोरा बुझै सब छी तऽ जे घरे एहन मे तरह के बाहर कथी लए जेबऽ? से माफ कर दे मेहमान, माफ कर दे। आइंदा से एहन नहि हेतै। हमरा समझा बुझा देलियै है। तब देखलियै दर्शक बंधु, जेहन हमर पत्नी केला एहन तरह के अहाँ सब नहि करबै। अहाँ तऽ एहि पर निगाह रखबै, एहन नहि होबाक चाही। आ नहि नहि हेतै। ई सब हम अहाँके देखबै के लेल बनेने छी वीडियो।